नमस्कार सब गोटे के, हम राहुल बाबा अहाँ सबके एगो वीडियो लए के एलहुँ हन फेरसँ। देखियौ, ई दरभंगा जिला अंतर्गत नवद्दा गाँव के माँ भगवती के स्थान पर हम एलहुँ हन और एतऽ विशेष पूजा अर्चना होइ छै, खास कए कऽ दुर्गा पूजा मे जे 10 दिन एतऽ श्रद्धालु के जबरदस्त भीड़ रहै छै। अहाँके ई देखा रहल छी भगवती के सिंहासन छियै, एतऽ सिंहासने के पूजा कयल जाय छै। तऽ ई सिंहासन अहाँ देख रहल हेबै और एतऽ से श्रद्धालु दूर-दूर से आवे छै, दोसर जिला से आवे छै। और एगो मान्यता छै एतऽ कि जे भी श्रद्धालु कियो अपन मनोकामना लए के आवे छै ओ पूरा भए जाय छै। भगवती हर मनोकामना पूरा करै छथिन। और एतऽ श्रद्धालु के दोसर दुर्गा पूजा में बहुत भीड़ रहबे करै छै, लेकिन आनो दिन भीड़ रहै छै। तऽ आबू अहाँ सबके भगवती के इतिहास सुनबै छी। मुख्य पुजारी जे छथिन ओ अपना मुख से अहाँके एतुका इतिहास सुनेता कि की छलनि, केना ई भगवती एलखिन, से सुनू अहाँ सब। सब मंदिर के इतिहास है, ये एक बहुत प्राचीन मंदिर है, 500 वर्ष से ऊपर के। ई जंगल छलै, पूरा भयंकर जंगल छलै, बाघ सिंह सब बुझै छलै। किछु ग्रामीण आसपास के चरवाहा सब जे गाय चरबै लए आबै छलै, ओ सब देखै छलै एकटा गाय हुनका पर मे दूध उत्सर्जित करै छल। संयोगसँ एहि बातके हल्ला भेलै, सौंसे पूरा ग्रामीण जुटलै। जुटि कऽ अपन जंगल जाइ छै, मैयाके लटका देलकनि। खोपड़ी मैया नहि छलै, ओ अपन खोपड़ीमे रहऽ लगलखिन जगदम्बा। ओहि टाइममे आदि पुजारी श्री तालेवर गोसाई पाल पड़लनि गोसाईके, जे मैयाके सेवा करऽ लगलखिन। आओर हुनके शिष्य बनि कऽ हमर परपितामह स्वर्गीय श्री दामोदर गोसाई मैयाके सेवा करऽ लगलखिन। जहन ओ देहावसान करऽ लगलखिन तालेवर गोसाई, एहि मैयाके भार हुनका सौंप देलखिन जे एहि मैयाके सेवा पूजा तू करऽ। तकरा महान दुनिया लोक मानि लेलकै जे हमर पंडीजी जे कऽ गेला से सही छै। जे जेहने सिद्धार्थ महात्मा ओ छलखिन, तेहने हमर पितामह श्री दामोदर ठाकुर बनलखिन। ओहि दिनसँ हमर वंश एहिठमा चलि आबि रहल अछि, जाहिमे गुजरला हँ दामोदर ठाकुर, तिनकर पुत्र श्री कृष्णनारायण ठाकुर, तिनकर पुत्र जगत नारायण ठाकुर, चारिम पीढ़ीमे हम भऽ गेल श्री अमरनाथ ठाकुर। एखन वर्तमानमे हम मुख्य पुजारी बाजि रहल छी। जे भगवानके मूर्तिके प्रतिमा चोरी भऽ गेलै, ओ प्रतिमा ओहि समझमे बहुत दिन प्राचीन बात छै, इतिहास छै जे एहिठमा एकटा हाबी जीके ब्राह्मण रोज अबै छलखिन मैयाके सेवामे। ओ मैया एतेक प्रसन्न भऽ गेलखिन हुनका परमे जे भगवती हुनका साथ चल गेलखिन। हाबी जी, हाबी जी ओ ब्राह्मण छलाह। जहन ओ निचेष्ट भऽ गेलखिन, नहि आबऽवला रहलखिन, तहन जगदम्बाके हुनका ई बात भेलनि आओर मैया अपना मर्जीसँ ओहिठमा गेलखिन। ओहिठमा सेवा पूजा चलै छलनि। जमींदारक बस्ती छलै नवादा, जाहिठाम मैया छलखिन। पहिने एहिठमा लड़ाइके उपक्रम भेलै। ओहि टाइममे दामोदर गोसाई हमर पितामह रहथिन पुजारी, स्वप्न देलखिन जे नहि, लड़ाइ नहि करै लए, हम अपना मर्जीसँ गेलहुँ हँ, तेँ जे हमरा आसनके पूजा करत, जे मनोकामना से पूर्ण हेतै, हम हृदय एहिठाम कहि कऽ मैया हुनकर ध्यान भऽ गेलखिन स्वप्न हुनका। ताहि दिनसँ लड़ाइ तड़ाइ बन्द भऽ गेलै। एहिठमा कोनो लड़ाइ नहि भेलै। मैया अपना मर्जीसँ गेलखिन तऽ लड़ाइके कोनो बाते नहि छलै। आओर ओहि दिनसँ हुनकर आसनके भी पूजा चलै छनि। एखनो वैदिक रीतिसँ हिनकर सेवा पूजा होइ छनि मैयाके। रोज 12 मास 27 दिन दूर दूरसँ लोकसभ अबैए, एहि मैया दरबारमे अपन अभीष्ट सिद्धि प्राप्त करैए, सेवा करै छनि मैयाके, मनोकामना सब हर करै छथिन जगदम्बा। इएह एहिठामका इतिहास छै। आओर ओहि टाइममे तऽ झोपड़ीमे छलखिन, एखन जगदम्बाके पाससँ से तीन तीन टा धर्मशाला भऽ गेलै हँ, मन्दिर, भव्य मन्दिर बनि गेलै हँ। आओर दुर्गा पूजा, दुर्गा पूजा भोला बाबाके दूटा मन्दिर छनि, एगो बजरंग बलीके मन्दिर छनि। इत्यादि कल चापाकल सब चीजके सुविधा छै, जाहिसँ आगन्तुकके कोनो दिक्कतदारीके सामना नहि करऽ पड़ै छनि। आनन्दसँ सब सेवा पूजा करै छथि, जे बाहरसँ अबै छथि से सब। आओर की तऽ दुर्गा पूजामे खास कऽ कऽ बड्ड पैघ एहिठमा आयोजन रहै छै। बड़ दूर दूरसँ लोकसभ, भक्त लोकनि सब अबै छथि। हँ, लाखो लाखोके संख्यामे या करोड़ोके संख्यामे एहिठमा अबै छथि आओर हुनकर सेवा पूजा ढङ्गसँ एहिठमका आम पब्लिक सब सेहो करै छथिन। आओर ओसभ मैयाके सेवा कऽ कऽ ओतप्रोत भऽ कऽ अपना अपना घर जाइ छथि, रहै छथिन। अखन मैयाके ओहिठाम से भक्तजनके भीड़ लागल रहै छनि, कतोटा रखबाके जगह नहि रहै छै। सिद्धपीठ छै, माँ जगदम्बाके असीम कृपा छै एहिठमका लोक सबके आओर सब भक्तजन हुनकर सेवा करै छथि। पुजारी सभ परिवार हम चारि भाइ छी। दिनमे श्रृंगार होइ छनि, श्रृंगार भेलाके बाद पट बन्द भए जाइ छनि। विधिवत हिनकर सब दिनसँ पूजा चलि आबि रहल छनि, ओहिना पूजा एखनो भऽ रहल छनि। दुर्गा पूजामे तऽ विशेष रहिते छनि। हँ, सब भक्तजन सब आनन्दसँ आबै छथि, दर्शन करै छथि, अपना अपना घर जाइ छथि। जय श्री सीताराम। भऽ गेलै। आओर किछु पूछऽके यऽ? नहि। के अंदर मारि जखन साफ सफाई के टाइम आबै छै तऽ हम दू दिन के 2 बजे लगभग साफ सफाई होइ छै, राति के लगभग 4 बजे के आसपास 3 टाइम साफ सफाई होइ छै आ किछु देर के बाद सेहो हेतै साफ सफाई। तो एक दिन में कते श्रद्धालु आबै छै माता के दर्शन करे के लेल? अगर नवरात्रि के बात करबै तऽ 10 दिन नवरात्रि में कम से कम 1 लाख श्रद्धालु 10 दिन हरेक दिन 1 लाख से ऊपर श्रद्धालु आबै छै माता रानी के दरबार में। एखनो अहाँ देख सकै छी कैमरा के घुमा देबै तऽ पता चलत जे हजारों श्रद्धालु एखनो मंदिर प्रांगण में मौजूद छै, जकर कि 4:30 बाजि रहल छै। एखन 2 बजे पूजा खत्म हो जाइ छै माता रानी के दरबार में और 6:30 बजे में आरती होइ छै। तकर बावजूद एखन भी माता रानी के दरबार में जते भक्त छै बस दर्शन करऽ के लेल एलखिन हँ। तऽ सोचियौ एहि बात के, जखन पूजा करऽ के लेल भक्त आबै छथिन तऽ कतऽ से कतऽ तक लोक रहै छै, लाइन लागल रहै छै। की नाम भेलै?